हमर सैया करै छै गहूम कटनी, कहतै कि फेर भ गेल थकनी। हमर राजा करै छै गहूम कटनी, कहतै कि फेर भ गेल थकनी। सझिया कएतै गोर दबबेतै, सझिया कएतै गोर दबबेतै, होतारी पीतै आइ फेरो उभरि लबनी। हो हमर राजा करै छै गहूम कटनी, कहतै कि फेर भ गेल थकनी। जहियासँ गहूम कटनीमे लगलै हन तहियासँ जखने साँझ कऽ जाइ है तखने भरि इच्छा तारी पीला, ऊपरसँ हमरासँ लहसुन तेल पकवा कऽ पैर मालिश करबै लए। आब की करू, कमाइ खटाइ है तऽ गहूम कटनी करै है, ओते तऽ करऽ पड़तै नहि। कतऽ कटै है, कोन कलवामे कटै है, आँय देखेबो नहि करै, तऽ 9 टाके छै, देखेबो केना करतै, गहूमेमे झपा जाइ है। हे यौ कहाँ गेलु यौ हमर राजा जी, यौ केम्हर छी? गहूम काटि कऽ दौनी करा कऽ आ बेच कऽ पैसा कमेबै। आ गहूम काटि कऽ दौनी करा कऽ आ बेच कऽ पैसा कमेबै। कनिया के मधुबनी लजेबै, मिथिला हाट घुमेबै। की बोलबै रामे राम, की बोलबै रामे राम। राम जी के इच्छा से अखन गहूम कटनी में लागल छी, की करू। एहि बेर सोचने छियै कि जते गहूम साल भरि खेबै ओते राखि लेबै आ बाकी टोटलिंग के बेच लेबै, बेच लेबै। कियाकि इएह खेती पथारी कऽ कऽ आ अन्न उपजाबै छी तऽ उएह से अपन घर दुआर चलबै छी। की करू, भगवान तऽ हमरा अपन खेती तऽ नहि देलक, तैयो बटैया करि रहल छी 5 बीघा के। 5 बीघा में अखन गहूमे भाव केने छलहुँ, गहूम कटनी केलहुँ हन, आब 8 कटवा रहि गेलै, एकरो काटि के थ्रेसरिंग करवा के आ तकर बाद गहूम सबके घर कऽ लेब। की करू, गाँव में रहै छी, यो के यो मौका के फायदा नहि उठायब तऽ की करब। ओनाहितो हम गेलहुँ कहाँ कहाँ काम काज लए नहि, लेकिन कोइ नहि हमरा काम काज पर रखलक। किया तऽ हाइटे हमर छोट छै, हम तऽ भारी भूकंप वाला काज कऽ नहि सकै छियै, ताहिके चलते कोइ नहि राखै छै। तऽ कहलहुँ चल भाइ खेतिए पथारी कऽ कऽ अपन घर दुआर चलायब कहुना कहुना कऽ के। की करू, काटि लै छियै धाँइ धाँइ। कहाँ छियै हे यौ बोझा, अहाँ एतऽ छियै? बुझियौ एलियै यहाँ? हाँ एलियै। अरे हम पचकठवा कोला पर चलि गेल छलियै हँ। अरे पचकठवा कोला तऽ हम बुझियौ 4 बजे भोर में काटि के समेट के एने चलि एलियै। हाँ ये हमर 2:30 बजे उठल छलियै से पता ये, अहाँ सुतले छलियै तखन के हम उठि के अपन चलि एलियै। दैया गे दैया, ताहि दुआरे तऽ हम धाँइ धाँइ के कहलियै कनि रोटी तरकारी बना लै छियै। नहि बात एहन छलै कि रामलोचना काका भैंसी ओतबे टाइम में खोलि देलकै, ठहक्का इजोरिया छलै। हमहूँ कहलहुँ जाइ छी इएह इजोरिया में अपन गहूम सबेर सकाल काटि के अपन समेटे लै छी। एक नंबर काज केलहुँ हन। रौदा में नहि ने पार लगतै? नहि नहि, रौदा में खड़ा जाय नहि करैत रहे, भोरे कटल कि साँझे कटल। एक काम करू अहाँ खा लिअ तब तक, हम गहूम कटनी करै छी। किया? अच्छा तऽ यहाँ काटू, हम तब खाना खा लै छी। अच्छा खाउ। बढ़िया केलहुँ, खाना लऽ एलहुँ। केना नहि लऽ कऽ अबितियै, बनेलियै हम भागल भागल अयली। हँ हँ लागू लागू लागू, उएह पाइ धऽ लिअ उएह। हाँ यौ कथी सब बनेलहुँ? रोटी है तरकारी छै। ओ रोटी तरकारी? हाँ। अच्छा देखै छियै देखै छियै कथी के तरकारी सब बनेलहुँ ये। कथी छै यौ? ओहो ई तऽ हमरे फेवरेट चीज बनेलहुँ अहाँ ये। केना नहि बनबितियै, एते जे खटै छी अहाँके मनपसंद जे भोजन नहि देब तऽ केना के सकबै अहाँ? सही बात, सही बात कहलियै। अरे बढ़िया केलहुँ बढ़िया केलहुँ, लऽ के चलि एलहुँ। की आय भौजी बड़ा फोन करे हमर। अहाँके भौजाइ? हाँ। किया? अहाँके खोजै है। हमरा? हाँ। हमरा ये? कोई पाहुने से काज कतबो जे हम पुछलियै कि की काज है भौजी कहू ने, हम कहि देबै हुनका, तऽ नहि अइ दाइ पाहुने से काज यऽ, कनि पाहुन के बलुआ तऽ आबऽ पड़तै, अहाँके हमर नैहर जाय पड़त। हमरा जाय पड़तै? हाँ पता नहि कोन काज है, हम कते बेर पुछलियै हमरा नहि के नहि कहलक। अरे कोई बहिन हमरा से कोन काज भऽ गेल अहाँके भौजाइ के? जरूरी काज है से जल्दी भेज देबै। हाँ। तऽ की करियै, अहाँ आदेश देबै तब ने जेबै। अरे जाय ला जाओ, लेकिन एगो बात ध्यान में राखब, कतौ भी जाय छी तो भरि दिन कतौ रही, लेकिन साँझ के हमरा अहाँ घरे चाही तऽ घरे चाही, कोई नहीं है। भरि दिन चाहे जहाँ रही हमार पिया, आ संझिया के घरे चलिए हमार पिया, सेहा वाला बात। अरे आबि जायब सवेरे सकाल चलि आयब। अरे मुर्गा बजे से पहले हम घरे पर छी। अरे साँझ के कौन मुर्गा बोजे है, मुर्गा बान न भोर के न दे है। सही बात कहलिए। अरे अजान पड़े से पहले चलि आयब घरे पर। सेहा तो 7:30 बजे वाला अजान रहबै से पहले हमरा घर पर यहाँ चाही, ठीक छै? तो जाओ ना यहाँ घर। कहलू की आय आधा टुकड़ी रोटी छोड़ देलहुँ, अहाँ खा लेब। बुझो कम से कम खा तो ली। नहीं नहीं नहीं, अब सासुर जब तो सासुरे में न रंग बिरंग के चीज सब खायब। झूठे के कोच आ रोटी खा की है। वैसे भी हमर भौजाई आर के साथे त अहाँ के बड़ा मन लगैत रहैया ना, जा कहलहुँ ओकरे हाथ के खायब। हां सबेर सकाल काट के चल जाए, रौदा में नहीं रहब गहूम खेत में। आ थ्रेसिंग नहीं करे बाबा। अरे कब तक ना छी के कहने छियै, कहने छियै थ्रेसर वाला के मौसम कते जल्दी बिगड़त रहै है। थ्रेसर वाला के कहने छै हम एबै तब न आब थ्रेसरिंग करेबै। तबे यहाँ काटू सबेर सकाल चल जाए। चलिए टाइम बुझो अब अपने चल गेलखिन, यानी कि पूरा कोला हमरे काटे पड़ते ना। हाँ की करिए, काट ले छियै। थ्रेसिंग वाला के कहने होते त कहने होते, नहीं होते कहने त अपने से कह क आ गहूम दौनी करबा लेबै। किया कि नहीं कुतरिया जे करबेबै गहूम तो बरसात जे चलि एतै तऽ पूरा नुकसान भऽ जेतै, खेतिए में भीज जेतै, फेर डबल की पर हरानी लगतै, फेर पसारू सुखाओ आ तेकर बाद कुतरिया कराओ। ऐसा नीक पहिले कुतरिया करबा लेब, धाय धाय के कटै छी कुतरिया करबाई लेबे लगले। आरी बचली हंसली लका जाइ छी सासुरार। अरे आरी बचली हंसली लका जाइ छी सासुरार। आ देख सरोजनी साली पड़तै, देख सरोजनी साली पड़तै, देतै हमरा गाय। सुनैला हम तैयार छी, सुनैला हम तैयार छी। के छियै? यो हम छियै लछत्तरपुर वाली। ओहो अरे बाप रे बाप, सरोजनी जी गोर लगै छियै। आ खूब खुश रहू, खूब आनंद रहू, खूब दनदनाइत रहू। आर समाचार सब कहू। बहुत बढ़िया, बड़ बढ़िया, बड़ बेस, एक नंबर छी हम तो। कहली पाहुन। हाँ हाँ। अयो त अकेले लिए बहिन के न ले लेती साथे, जे हमरा भाई के जरे सूत। फे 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 ई कोन बात बाज देलु, एहन गारि नहीं दिया हमरा। देखियो अरे भले यहाँ सरोजनी लागब हम नंदोसी लागब, त एहन गारि नहीं दियो। देखियो अच्छा त नंदोसी से ने मजा करते त पड़ोसन से जाके मजा करते। कहलहुँ छोड़ू ई सब बात, और सब बढ़िया छी ना? की बढ़िया रहब यो पाहुन, अहाँ के साला साहब चल गेल और अब हमरा छोड़ के। त चलू ना हमरा हमरा संगे रहब। अहाँ संगे? हाँ। यो कैसन बात कहै छियै, बड़ा दिकदारी की कहू। कतऽ अहाँ आयल छलियै ई सब झोरा? हैया सरोजनी जी फोन केलकै, कहलकै कनि पाहुन आबू, तऽ उएह जा रहल छियै। अयो पाहुन तऽ ई सब कथी ला लेले छियै? ई सब ई सब औजार पाती छै हमर। बाप रे बाप की कहै छी, काम काज तऽ नहि लगल कतौ, तऽ ताहि दुआरे अपना हुनर यऽ देखै छियै, चार छाड़ि लै छियै, टाट बना लै छियै, सब काम कऽ लै छियै जे बात यऽ। ये पाहुन अहाँ सब काज कऽ लै? हाँ हाँ देखै छियै टेंगारी, ई देखै लेबरे के खोजे जाइ छलियै हन। लेबर के? हाँ। से कथी ला ये? की कहू, लेडीज सब जाइ छै बाहर भीतर ना, तऽ लोक सब देखै तऽ दूसै छै हँसै छै। अच्छा। अथी एगो शौचालय नहि छै, तऽ हम कहलियै कि एगो खदिया खनि के ओहिमे एगो सीट बैठा देबै आ खरी के खूब घनगर के टट्टी बान्हि देबै, नीक होतै। ओहो अरे ई सब तऽ हमरा कहल करू ना, ई सब हम बना लै छियै। यो पाहुन तऽ चलू ने यौ, हमरा एगो शौचालय बना दे, बड़ा दिकदारी होइ छै। देखियौ अहाँ कते बाइ कते के खद्धा खुनबै सेहो बता देब, आ केना टाट मोटगर टाट देबै कि पतरका देबै सेहो बता देब। यो पाहुन शौचालय तऽ कनिका टाट मोटगर रहे के चाही ना। ओ टाट खरी सब अपना ये? खरी उरी सब छै, बांस अरे बांस के बीटो छै लगे में। बस अहाँ खाली तैयारी हो चलू, आ बस कटोते बस फटाक से बना दे। अखन तऽ नहि जाब, अखन जा रहल छी सरोजनी से कनि भेट घाट करबै, काल्हि खुना हैत तऽ हम बना देब। पाहुन या हे पैर पकड़ै छी पाहुन या, चलू ना बड़ा दिक्कत होइ छै, चलू ना बाद में चलि जायब सरोजनी तर, चलू चलू। बड़ा समस्या में अहाँ फंसा देलहुँ। चलू चलू चलू, अखन के हम अहाँके बनाइए दै छी। तब ओना के फोफी दाई के फोन कऽ के कहलियै ये दाइ लेमहान के भेज देबै आ से अखन तक लेमहान नहीं एलखिन हँ बुझौ त। आइ लूर व्यवहार है लेमहनवा के तब ने हम फोन कऽ के बजलियै हँ आ से नहीं एलखिन हँ। अखन तऽ पूछै छै दाइ से फोन कऽ के कि लेमहान अखन तक किया नहीं एलै हँ। हेलो हेलो गोर लागै छै भौजी। खुशी रहू खुशी रहू। आइयो दाइ हाँ। कहली कि नेमहान के नहीं भेज देलियै। अच्छा भौजी अहाँके पाहुन तऽ 2 घंटा पहिले गेलखिन नहि पहुँचल छथिन? 2 घंटा पहिले एलखिन? हाँ। ये दाइ नहीं एलक हँ तें ने अहाँके फोन कऽ के पुछलहुँ। ये भौजी अहाँके तऽ पते यऽ उ मनसा 1 नंबर के गपेरी है, जहाँ कोई मिलल होते तो जरा गप लड़बत होते, जाकर देखियो ना कहीं अगले बगले में होत कतौ। अच्छा तऽ ठीक है दाइ राखू। ठीक छै राखू। बुझौ तऽ ई नेमहनमा अयलै 2 घंटा पहिले आ से हमरा हियाँ अखन तक नहीं एलै हँ। जाइ छै देखे ला की पता केकरो साथे गप लड़ाबैत होते। चुनालाल भाईजी हो के छा बौआ रौ? अरे बा भाईजी यौ इम्हर कतौ यौ ई बांस तांस लऽ कऽ टेंगारी लऽ कऽ? रौ ई हमर सासुर भेलै। ए हे ई अहाँके सारि भेला की? नहीं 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 सारि नहि भेलै, सरोजनीये लगथु। अपन सरोजनी भेला? नहीं नहीं अपन दिया दे अपन खूने भेलै। तब तऽ अहाँ हमरो सरोजनी लगबियै। हाँ तऽ अहाँ तोहरा पाहुन लगबै। बताउ ने समाचार बहिन के केहन यऽ? बुझियो हमरा गारि दैया यौ भाईजी। ए हे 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 हमरा भाई के यहाँ चिन्है नहि छै, मोटरसाइकिल पर बैसा के उड़ू राखलो के चलि गेल। अयो भाईजी कहलहुँ जे ई बांस तांस लऽ कऽ टेंगारी सब लऽ कऽ सासुर में ई कहाँ की कऽ रहल छियै यौ? इएह हमर सरोजनी कहलकै हाँ। से शौचालय नहीं है एगो पाहुन बना दिअ टाटे फरक के खद्धा खुनि के, तऽ उएह बनबै लए जा रहल छियै। तऽ तू तऽ सबटा हमरा बारे में जानबे कर छी खेला बेला। सासुर में आबि कऽ आ ई शौचालय सब बनबै छियै लोक के, लेबर वाला काम करै छियै। पाहुन एतऽ एतुका अहाँ पाहुन भेलै ने यौ? अरे भेलियै तऽ की भऽ गेलै, कोनो आन छथुन? अरे अपन सासुर में लोक जाइ छै तऽ पहुनाइ करै छै, नीक निकुत खेलक पीलक हाँ हाँ ही ही सारि सरोजनी साथे, कि एतऽ आबि कऽ लेबरगिरी अहाँ करबै? बौआ जे हमरा भगवान हुनर देने तू तऽ जानबे कर छी की हुनर छै हमरा। अरे हुनर देने यऽ तऽ अहाँ बीकानेर में जाकऽ खटू कतौ जाकऽ खटू के ससुरारि में आबि कऽ लेबरगिरी करै छी। अहाँ नाक कान कटेलू अपन गाँव के। दे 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 अरे की नाक कान कटेबै, केहन बात बाजै छ तू? सरोजनी खटा रहल यऽ नीक लगैया? नहीं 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 एहन बात नहीं छै। एते अहाँ के पेट जोड़ऽ लागल कि सासुर में एलू हन खटै लए? नहीं जाइ छलियै अपना सासुरे जाइ छलियै। हाँ। सरोजनी फोन केने छलै तऽ इएह दियाद फरीक सरोजनी छै छै इएह भेट गेलै तऽ कहलकै आइ एना। अहाँ के ई खटाबैया काल्हि दोसर खटायत, परसू भरि गाँव के लोक अहाँ के नोरपन करायत। नीक लागत भाईजी एतऽ अहाँ के? धूत तोरी भाला के की प्रवचन दै लगला तू बौआ? धूत तेरी में। देखबे कर छी गाँव घर में काम काज नहीं लागै छल कतौ। देखबे करै छै हाइट के छोट छी, कतौ नौकरी चाकरी कालू करै तू से नहीं लागल। आब जे हुनर है ओकरा केना छुपा के राखिए तू यहाँ कही? अहाँ लेकिन गाँव के नाक कान कटेलहुँ जे छै से। नहीं बौआ आइरो बौआ तोरा जब भुसकार बना देलियौ तऽ कोनो गलत बना देने छलियौ? अरे हमर बुझलियै जे अहाँके भगवान लुरि देने यऽ, रंग बिरंग के घर छाड़ि लै छी, टाट बना लै छी, भुसकार बना लै छी, लेकिन एकर मतलब थोड़े के ससुरारि में अहाँ खटै लए जेबै यौ। यौ पाहुन तखन तऽ ससुरारि में काजे करल के तऽ की हो गेलै? बच्चा ने खूब खटबाउ पाहुन के। ए ए ए ए ई बात नहि बाजी तू। ओना कऽ के मनसा के हम कहने रहियै कि दिन भर चाहे जहाँ रहिहा हमार पिया आ रतिया के घरे चली अइहा हमार पिया, लेकिन से देखल हां अखन तक एलै मनसा आ ने एक बार फोन केलकै हां आ ओना के हम समझा देली कि जाइ छी तऽ बड़ नीक जाओ, 1 घंटा 2 घंटा में हमर भौजी से भेंट घाट कऽ कऽ आ चलि आयब, लेकिन नहीं अखन तक नहीं एलै हां। पता नहीं मनसा हमर नैहर में की करत होते नहीं करत होते से नहीं जान। अरे पियर रंग के साड़ी हाँ हे हे गई मां गे मां आइयो बौआ देखाय नहीं है ई कथि बाबू वाला जीटी रोड है जे देख गाड़ी हुला दे छी। हमरा सब देखाई है अहाँ के नहीं देखाई है। हमरा नहीं देखाई है? हां रोडे पर में बर्तन बासन ल के बैस जाय छी। ई रोड है अंगना घर है रोड है ई अंगना घर नहीं है ई रोड छै गली छै गांव घर के बना लिय नहीं घर के टाट एतो तक घसका लिय। हमर मर्जी हम आगे तक बांध हम कहियो बकरी बांध दे छै ककरो भैंसी बांध दे छै, कम से कम सड़को के त खाली छोड़ियो। अहाँ सब के घुम के ओइ देख नहीं होय गेल कत माहे चाहे छी कोनो चीज में शॉर्टकट मारी। हम त चाहे छी पुल सरकारी बन जाय जे ऊपरे माहे हम क्रॉस क जाई। हां किया ने अहाँ के सरकार ससुर लगथिन ना तै दुआरे ससुर लगथिन। सरकार ससुर ने लगते अहाँ के बाप हमर ससुर जरूर लगते। अब देखियो हम हमर बाबू। लेकिन भौजी एगो बात कहू? कथी? ये अहाँ के घर वाला के देखलु अहाँ के नैहर में ये? हमर घर वाला हां भौजी फोन केने छलै कोनो काज से बजलखिन भौजी। हां काज से? हां देखलिए काज से जे अहाँ के घर वाला के हाथ में टेंगारी ल क कन्हा पर बांस ल क आ चलल जाय छलै हन। कहलिए एहो चुनालाल भैया कहाँ जाय छक? त कहलकै कि रे ई हमर सरहोजनीये लागत, बुल्लू साड़ी वाली एगो मौगी रहे साथ में। हाँ त कहलकै एकरा शौचालय नहीं है, एकरा चट से 3 गो टाट घेर दै छियै आ बना दै छियै आ घेर क आ ओहिमे खद्दा खुनि क शौचालय बना देबै। त कहलिए एहो भैया इएह काम करै छ। सासुर में लोग अबैया पहुनौती करे के लेल 2-4 दिन खेलक पीलक कनी घूमल टहलल आ एतऽ लेबर पंथी वाला काम करे ले एलो हन। तू तऽ नाके कान कटबै छ, अपन गाँव के नाम का नाक कान कटि जेतै। लेकिन एगो बात कहलहुँ, ई सब बात ठीक नहीं है। पाहुन परक कहे अतिथि देवो भव, पाहुन परक जे छै से ओकर मान सम्मान हेबाक चाही कि ओकरा बजा के ससुरारि में टाट भी नहीं बेतै। नहीं बौआ देखियो मनसो के केहन ज्ञान, अपना घर में काज करे त करबे करे, ससुराइरो में जाके ई अपने बड़का एडवांस बनैत रहैयो। हमरा जहां भी गेल त झोला में टेंगारी रे, कुल्हारी रे, हसुआ रे, खुरपी रे सब भरि लइहे। देखू भौजी अपना गाँव में भैया करे छै काम त कोनो बात नहीं, चलू अपना गाँव में चले है नहीं काम काज भैया के कतो भेलै त चल लेबरे वाला काम करे है, टाट बीन लै छै, केकरो घर छाड़ि देलक, गहूम कटनी कऽ लेलक, लेकिन कम से कम ससुरारि में जाकर त पाहुनपंथी करबाक चाही ने, पाहुन वाला काज करबाक चाही ने। किया नहीं या आ पाहुनाई छोड़ के आ जेतै जे छै से उ टेंगारी या बसली ल क गहूम खेती में अकेला छोड़ देलक, कहलक आबै छी 1.5 घंटा 2 घंटा में आ से अखन तक नहीं एलै। अच्छा ठीक छै बौआ। की कहै छी हमरा भाय के बियाह लगले हन उएह गाँव में। हाँ अखन भाग दौड़ कनी चलि रहल छै, 2-4 दिन उ गेल छलियै दिन लऽ कऽ, ओतऽ देखलियै से बुझियो जे छै से हमरा बड़ा शरम लागल आ फेर काल्हि जेबै जे छै से उम्हरे उएह गाँव। अच्छा। लेकिन ई सब बात ठीक नहीं है बुझलियै। और दोसर बात रोड से कनी सड़क से कनी हटे कऽ। हां उ त करबै, उ त करबै। हमरा त बुझाइया कि अहाँ सबके बस चलत तो रोडो पर में घर बना। अरे बौआ जाओ, हमर माथा खराब भऽ गेल, अपने माथा खराब भऽ गेल, जाओ एले से भाग जा कि हम कहै के के दैया चलो घूमे ले। अरे हो सकत हमर नैहर लक चलू ना ताकि मन के होते थुरबाय ओते तेल में नहीं छै। अरे के दैया ई मनसा हमर नैहर में जाक अब बांस कट रहे, टाट फरक बिना सब कुछ करे है ना। अखन ते भौजी के फोन क हम आ पूछै छी कि आखिर मनसा ओत कथी करै छी। दाय के दाय भरि टोला खोज लेलियै कतौ पाहुनमा नहीं नजर अइलै। आय बौआ यो कहलियै कि पाहुन के देखलियै हा? कौन पाहुन? अरे हमर फोफी दाय नहीं है तिनकरे बर। अच्छा हाँ, हाँ तब देख लिया नक्षत्रपुर वाली के यहाँ ओकर टाट लगबैत। के दाय ई नक्षत्रपुर वाली यहाँ टाट लगा रहल है। हां भौजी अहाँ आँख से देखलियै? हां भौजी हम आँख से देखलियै ओकर टाट बनबैत। बुझियौ ई नक्षत्रपुर वाली कते चतुर है, हमर पहुनमा के अपना घर पर ले जाके टाट बिना रहल। अखनते हम नक्षत्रपुर वाली के 10टा बात नहीं कहलो तो हमरे नाम बम्मा वाली नहीं। अरे टाटे में बंधन हम बान्हई छी कैसे का ये सरहजनी जी ये अधिक के ग्लूकोज दवाई अधिक के कनी कंठ सुखाई है। अरे टाटे में बंधन हम बान्हई छी कैसे का I love you कहूँ सरहजनी कनी कैसे का I love you कहूँ सरहजनी कनी कैसे का I love you कहूँ। बड़ा रसगर रसगर बात बोले छी की ओले मान की मन में चले यहाँ के। आई रो तोरी बहिनी आई केकरा नंग रसगर रसगर बात बतियाए जाइए सरहजनी लागब अहाँ त यहाँ नंग नहीं बतियाइए त केकरा नंग ले ग्लूकोज पी लिया ठंडा ले रह ला अहाँ लिया है ना ठंडा आ एकदम पेट ठंडा ले रहते। अब तो 2 घंटा नहीं हो खाना खेबे त चलते। अरे खाना केना नहीं खेबे यहाँ अहाँ लागे त हम 2 किलो खसी के मांस मंगा देलिया भात बना दे खा ले आराम से तब जा। हां आराम से खा ले आ तब जाब। आइए अहाँ के कोते लाज ले हाज ले होया आय अहाँ के जान बोल नहीं मिलल हमरा नंदोसी अहाँ के मिलल ई टाट बनावेला। सरहजनी जी आय गोर लगै छियन गोर लगै दूर जा हमरा की गोर लागल अहूँ केहन भ गेली। आइयो हम अहाँ के फोन क के बजैलो कि हमर नंदोसी जी आते हमरा घर द्वार में कि नक्षत्रपुर वाली यहाँ जाके रह गेलो। सरहजनी जी बसु न बसु न बस बन्हन the दै छी आ तकर बाद चलै छी। बहिन अहाँ कराइलिए तर तर आइले मंगनी में टाट बांध दे जे आइ पैसा देबे पैसा मंगनी में नहीं हो जाए त लेमान उनी से चला आवे छलखिन त हमरा कनका शौचालय के दिक्कत य कहली चलू 10 फीट खदिया खेन दे आ दुगो टाट लगा देम चार एगो जब बनल कई आ दुगो बांध के रखने कोन हमर पहाड़ पहाड़ नै ढालक त कथी ढालक तरतराय आबै तरतराय नै हमर नंदोसी के अहाँ भूखले प्यासे रखले छी आइयो अहाँ त एहन भ गेली से कुछ कहले के नै फोफी दाय अहाँ के कहलक कि भौजी आ जाबे अहाँ लछत्तरपुर वाली के राखि लेलक अरे बेचारी बाहर भीतर जाय छले झाड़ा फिरै ले काल के पाहुन एगो खदिया खुन के टाट लगा के बाथरूम हमरा बना दिया ओकर ठेका अही लेले छियै सारा गांव के ठेका अही लेले छियै कत्ता कत्ता नै खोजली अरे जे लुइर है से लुइर हम केना छुपा के राखिए लुइर है एकरा बतेलिए कि हमरा टाट फरक आबैया बनायल त चल पाहुन जल्दी बान्हू एकर बात नै मानू दूर जा जल्दी बाथी जल्दी बान्हू आब एगो कुछो नै करत पाहुन मा हे चलू चलू घर पर बाप रे बाप खाना पीना बना के हम रखले छी कि पाहुन मा के हम खाना पीना खिलाएब हम आबै छी कनी देर में अहाँ के बन्हन टाट में दैये देबै आ खदिया खुने देबै खंता लके ठीक है अबे करम पाहुन खदिया खुन देबै चलू बड़ा दिक्कत पूरा एकदम 15 फीट खदिया खुन देब हां खुन देब आबै चलू चल गे दाय बमा पुराली कैसन है आय टट्टी हमरा बांध दी त बाथरूम बना दीते त की हो जाती के पैसा दीतिए न आ से नटिनिया टिया टिया क का लेके चलि गेलै देख त ऐसन कहीं होबक चाही केहन है हमर भौजी आय हमर घर वाला के फोन क के बजा लेलकै केना घर के काज कराबै है बांस कटबै है त टाट फरक लगबै की की करबै है ओही खातिर बजल के हमर घर ला कते फालतू अखन गहूम कटनी के महीना छले अपन गहूम त हम कटै छले सब घर करती लेकिन नै हमर भौजाई फोन क के बजा के काम करबै अपना घर के लेकिन छोड़बै थोड़े अखन ते फोन क क आ 10 गो बात हम कहै छी भौजाई के रुकू 10 गो गारि देबै। हेलो हाँ हेलो फोफी दाय कहलौ भौजी सबसे फालतू हमरे घर वाला छै या जे ओकरा बजा लेली ओतऽ काज करबै छियै। गे दाय आइ गे दाय कते झूठ बोलै छी हम अहाँ के घर वाला से कहाँ कोनो काज करेलौ ये। अरे चुप रहू हमरा सब पता लागल हँ कि बांस कटबलियै हुनका से अहाँ लेबर वाला काज करबाबै छियै। आइये अहाँ के घर वाला से हम कखन बांस कटबलियै आँय अहाँ के ई सब बात के बज देलक नहीं विश्वास हो त लिया अपना घर वाला से बात कर लिया दियो त मर्दवा के फोन आ लिया अपना बहू से बात करू। हाँ हेलो हम अखन खाना खा रहे हैं मन से खा क आ चट्टे ओतऽ से निकल जो जल्दी से निकल आ त मौसम खराब भ रहल छै आइ गहूम कुतरिया करबै के घर करे के तकर के चिंता नै आ जा के ओतऽ नौकर बनल ह नै। ए सासुर एलियै हम जाइए दुआरे। हां अरे सासुर में आयल छियै अखन 2-4 दिन रहब खायब पियब तकर बाद न हम आयब ओतऽ। हम अखन नहीं आबि सकै छी हम 2-4 दिन के बाद आयब। अगर हम चलि अयली ना त मारि बेलना से पहनौती करा देब ताहि दुआरे अगर नहीं चाहै छी कि हम आबी त चुपचाप जल्दी आउ जल्दी के जल्दी अखन के अखन निकलू एला सा। देखू अहाँ के आबै के आता कोनो जरूरी नहीं छै जब बात गरमा गए है तो हम अपने आबि जाए। ठीक छै राखू और जल्दी आओ। के दैया घर दुआर के कनको फिकिर छै आँय गहूम पूरा पसरल छै लेकिन ओकर चिंता नै जाके पहनौती करी हा जाके हमर नैहर में गरसिया काटि के बैठला नहीं जे एलै ना त ओतऽ हम पहुँच के से हाल करबै कि वएह मनसा जनतै। कहलहुँ सरोजनी जी खाना खायल भऽ गेलै हाथ कतऽ धोइए यो थारी में धो लिए ना हाथ बुझियौ एहि थारी में हाथ धोइए। देखियौ सरोजनी जी थारी में हमसब हाथ नहीं धोइ छी हमसब चाहै छी फैल फराक में हाथ धोइ आँय जब कल पर कनी भरि छाँक पानि पियब 2 बमा तकर बाद उ दाँत सबमे खोदर सबमे घुसि जाइ चाउर तऽ उएह चाउरके निकालबै खोदि खोदि के तऽ कुर्रा करब कनि फ्रेश हैब तकर बाद ने हेतै आँय एहि थारीमे हेतै। बड़ लेकिन अहाँ बहुत पाप छी आइयो हमरा कल नहीं है हम तऽ झूना लाल काका के कल पर जाइ छियै पानि तानि भरै ला। बुझियौ अखन तक अहाँ कल नहि गरेलियै। यौ पाहुन कल केना गरा लिए अहीं कहियौ तऽ अखन जमीन बंटवारा भेल नहीं है घर दुआर सही से नहीं बनल है एकरा तोड़ के दियाद वाला जे जमीन है 6 दूर सबटा नापी जोखी क के तब ना घर दुआर आप कल धसेबै। ओ से बात छै तऽ कतऽ जइयै हम अहाँ के साला साहब के बीजा नहीं बन रहल है उ जखनते चले त तखनते हम घर दुआर बना के कंप्लीट क लेबै कल उ सब धसवा लेबै। सरोजनी जी उ सब छोड़ू हम हाथ कतऽ धोबै से कहू सुखल जाइए। कहली झूनालाल काका के कल पर चलि जाओ ओतऽ जाके हाथ धो लू। ओ झूनालाल बाबूजी ओतऽ हाँ। अच्छा जाइ छी इहो बुढ़वा दुखे काटि रहल छै कहिए काटि रहल छै की करिए मरबो नहीं करै छै ई बुढ़वा। के छियो ओ बाबूजी हमी छियै पाहुन यौ। हां हां गोर लगै छियै। नीके रहू नीके रहू। की करै छथिन? की करू ओकरा छाड़ै छियौ, गर्मी एल्बेस्टर वाला में लागैया ने से ओकरे छाड़ि रहल छी। हाँ हाँ से तऽ गर्मी के महीना चलि एलै, रौद एकदम बड़का तास सन के उगै छै, उ तऽ धीप जाइत हेतै एल्बेस्टर। ई तो मारै छै तोर से यौ। ओ तऽ उएह उएह के छाड़ै छथिन? हाँ हाँ। अच्छा अच्छा होइ छनि कि नहि? की कहू होइ तऽ नहि यऽ, केनाहितो करि रहल छी। केनाहितो करि रहल छथिन? हाँ। ए एहि सबके मामला में तऽ हम माहिर छियै। अहाँके होइया? ए हमरा घर हाट कयल नहि होइया कि टाट फड़क बनायल नहि होइया कि भुसकार बनायल नहि होइया कि नहि कयल होइया, सब किछु हम कऽ लै छियै बाबूजी। तऽ कनि हमरो कऽ दियौ ने तऽ। बुझथिन तऽ कहैके चाही ने। आउ ने आबै छियै। सब किछु छै ने ऊपर में? हाँ हाँ सब चीज जोगाड़ छै। अच्छा अच्छा बन्हन सब दै वाला छै? हाँ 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 टेंगारी छै, हाँ हाँसू छै, सब चीज छै। से बात छै। देखो नहि छियै कन्ना हम दऽ देलियै घर आ से पानि लागै आबै छै घरे बैस गेलै। ई तऽ छितनार कऽ देलखिन। हाँ हाँ ई तऽ पानि तऽ उनटे ऊपरे चढ़ल रहतै, एनामे तऽ चूतै नीचा। आ ओकरा कनि ले किया ने कऽ देलखिन? आय ले बनेबै। हाँ खुट्टो ने ठीक से हमरा बुझाइ नहि देने छथिन ताहि दुआरे तऽ भेल। अच्छा हम नीचा जाइ छी बुझलियै? हाँ ले बना देब हम हल्का। अरे कतहु नहि जाइके जरूरी छै। हाँ की खैनी लगाबौ हम बन्हन दऽ दै छियै बढ़िआँ। अच्छा ठीक छै। आ तकर बाद नीचा जेबै हाँ तऽ बाँस दू बीत गाड़ि के हाँ आ तकर बाद देखथिन चुआन बढ़िआँ से बना। ठीक छै ठीक छै हम खैनी लगबै छी। लगा लगाबो। कनि एखन जे खाना खेलियै ने हाँ हाँ से खैनी के खैनी खेनाइ के ने आदत होइ छै। हाँ हाँ खेला बाद में किछु हेबाक चाही खैनी सब। आ या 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 देखथिन ई चाट अपने से बनेलखिन की? हाँ हाँ बढ़िआँ छै कि नहि? लेकिन उनटा पुनटा सबटा कऽ देलखिन, नीक कहाँ बनलै? से तऽ नीक नहि बनल, हमरा लूरि रहैया एहि सबके। ए एहि सबके लूरि तऽ हमरा एकदम यऽ, सब किछु के भगवान सम्पूर्ण गुण तें ने हमरा लूरि नहि यऽ, तें ने हमरा दूसै छी यौ। ओहो दूसै वाला बात कहाँ कहली? हाँ देखथिन बन्हन के सोझे एना के पकड़थिन आ धऽ के एकदम। अहाँ केहन बन्धन दै छी? लाबथ हम केना दै छलियै? हम तऽ दोसरे रंग दै छलियै से फुकि जाइ छलियै। देखथिन टाइट भेलै? हाँ हाँ खूब टाइट भऽ गेल। हाँ आना काटि देथिन। हाँ तऽ लूरि बढ़िआँ यऽ सब। हाँ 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 बाबूजी की कहै छथिन? अहाँ अहूँ सरोजनी फोन कऽ के बजलकै। हाँ एलियै हन, अखन तक पूरा बातो नहि क्लियर कहलक हमरा सरोजनी। ओ नहि कहलक? नहि अखन खाना पीना खेलियै, आब जेबै तकर बाद ने हम पुछबै की बात छलै से फोन कऽ के बजलहुँ। अखन तक नहि एलै हँ, कतऽ रहि गेलै बुझौ? कलो पर नहि है, कहाँ चलि गेलै? पिया मोर बानर तू बनरी गे, गाछ पर से कूदला टूटल टेंगरी गे, पिया मोर बानर। बुझौ एते समझैला के बाद पहुनमा हमर बात नहीं मानलक। आँय ओन्ना के कहलियै पहुनमा के, यौ पाहुन हम अपना काज से बोलेलियै, हम जे कहब से करब, लेकिन एते कहला के बाद झूना लाल कक्का के चार छाड़ि रहल। अखन ते हम जाइ छी फोफी दाई के फोन कऽ के कहबै, या दाई अपन सैं के लऽ जाउ, हमरा बुते नहि अहाँ के सैं सहरत। सही कहै है, आइ काल्हि के युग में ज्यादा सीधा नहीं बनकर रहे के चाही, जते सीधा बनकर रहबै ओते लोग बुड़बक समझे है। तेने हमर घर वाला सीधा साधा जे है तो मौगी सब धोछिया से हमर नैहर के सब काज करबै है, ससुराल रहले कि घुमा फिरब आय आ से सबटा काज करबै, नौकर बना के खटबै है, कोई टाट लगबै, कोई घर छोड़बै है, कोई कुछ करबै है, जाइ छियै नोच के तऽ खोसि देबै सबटा के। हमर भोला भाला से के मौका के फायदा उठेत। चलू पाहुन चलू। कहलहुँ पाहुन जते अहाँके मानै छी जते अपना घर लाके कहियो नहि मानले होबै, कहियो नहि। अहाँ अपना घर वाला के नहि मानै छियै या हम तऽ अपना बहुए के नहि गुदानै छी। या देखियौ। हाँ आइयो पाहुन अहाँके हमर जोड़ी कते मैच करै है, दुनू प्राणी बुझाइ छी ने यौ। धुर बहिन जाने तऽ ना मैचिंग मैचिंग करबाबै छी। आइये अहाँके 5 कट्ठा गहूमो काटि देलहुँ, बोझो उबि रहल छी। आ एते काम जे दोसर गोरा के केने रहितियै त जाय त 500 रुपैया कमा लैतौ। पोता सब काज करवा ले छै, एको रुपैया नहीं दे। यो पाहुन की भेल यै? कहले कि दौनी करवाइए देब। हां हां दौनी करवाइए दे, भुस्सो के भुस्कार में हम धो दिए। हां नहीं भर आ गेहूं तनका कोठी में रखवा दे। अब अहाँ चल जेबै त के हमरा काज क देता? तो हम सब के उलहन करता नहीं गेला तो फेर बहु हे। हैया हैया यो वहां छियै, रुकू ना यौ। तू अभी पकड़ ला त हमरा छोड़ दे। तू कहते सासुर गेल छलै या काज करे ना तोरी भाई भागे दे। हे रुकू ना यौ, देख देख केना भागे, देख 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 घोड़ा जगह बम कहि है। चल भाग मर देबा, भाग तू भाई का जेबे तू कत जो ना पता है हमरा तू भाई के कत जेबे, तोरा त घर पर हम सीधा करबो। लेकिन ऐ मोगिया के तो 100 ने गरियालो त फेर हमरा की कहत। लाज विचार नहीं भेले तनको, घर अली के देखते भाग गेले। देखो त हम बोझा केना ले जेबै, केना ले जेबै बोझा? के कथि के छै गे? हमर से तोर कथि हम, हमर से भतार हम ओकरा से भतार त हमरा से तोर भतार होतौ। यहाँ वहाँ नहीं बुझ कह दै छियै। ओइ जमाना में हमर बाबू 1.25 लाख दऽ कऽ हमर बियाह केने होय, उ त से हमर लाइन टपका गेलै, ताहि दुआरे सब ओकर मुख के दे हमर से बोला बोला सब नौकर गे नौकर। मंगनी तोर अच्छा मंगनी हमरा से काज ज्यादा हमरा पैसा देले गे, पैसा देले त मंगनी ना मंगनी कर बाजार खसुआ काम क दैया। एक दिन त एगो हिया पर के खरुआ पर कोई कहिए नै देते। से हमर से मंगनी क दे, हमर से के से कहि ना सब काम करतो, सुतबो करतो से के से कहि ना, आराम से पैसा भेजो त तन तन ना छी कहि के नहीं त देखता हमर घर वाला चल हमर घर जाइल आ सब 100 300 हमर घर से काम करबे। हां आय जमा दोषी किया कभी से ये कह दिए कोन जाय तोरा घर ला के बोलावे, ओइ नंगरा टेंगरा के जाम बोलावे ला। हां हमरा नंगरा टेंगरा का जबे हो? ए भाभी कहां का जबे? हां कहां गेल नंगरा टेंगरा? चल दूर जोर काम करवा लू ना अपने अच्छे छियाल। अच्छा ककरो कहला तोरा संग सब मुंहे न लगेबे, हम मुंहे न लगेबे। आइ जा कतो मर्दावा के हम सीधा करबे। भाग रे भाग ना, भाग भाग जा की हम घरे में काटी मार देता गे, भाग जा की झोट काटी मार देता, कोर फुर जाता बाजार खाइ जाता। देखा त धोछिया के दान दान नीचे धोलन छलैया, सब दान दान आइले होलैया। एकरा लागी भगवानो ने जे मर जैती के से मर जैती के दान दान निवाली जाती। देखो त पूरा गेहूं के केना अथी क क देलक हन। हम अपने घर फरिया लेलौं किया त से निकल जाब हम जल्दी। अहाँ और घेर लेना हमरा फटक लगबै लगबै। यौ पाहुन खाना पीना बनाबै छियै ना? आंधी तूफान जे आबै है से हवा ओनाही झोंकैत रहैया। हवा झोंकैया नहीं? हां बुझिए या त 3 फीट के यहाँ के नगद बांस खुट्टा के लेल 3 फीट के। यौ पाहुन बांस नहीं काटे पड़ते, ओनाही बांधि दियौ ना। बांस नहीं या नहीं ये ना करै छी, इहा रस्सी में यहाँ के। यौ यौ ई रस्सी में किया बांधै छियै? अरे हिल डोल करतै। अरे हिल डोल करतै त की भ गेलै? अहाँ बैसल बैसल गुमती मारि के की करबै? हां जखन जखन हिलतै तखन तखन अहाँ पकड़ लेबै। बुझियौ मतलब इएह काम हमही करबै ना। भ गेल कालो की सब गेलै कहाँ मनसा का? ओ सब बढ़िया से बना। गुमती मार के जा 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 गोली मार के कथि छै? अरे लजा पति था थुकारल न करल लाज लाज तनको होय छै कि न होय छौ? हां अरे केहन भगले बेशर्मा कहि के, केहन भगले? अरे कथि कहै छी अहाँ, कथि कहै छी हमरा? कैला मारै छै पाहुन माँ के? कैला मारै छियै? बड़ नीक काज करे है ना, बड़ नीक काज करे। ससुराल में आबि के घरे घरे नौकर पानी करे, बड़ नीक करे है। हे भगवान कथि हम कोनो काज करेलो? ना ना अहाँ बैठो न छले सोफा सेट पर, कॉफी पियै छले, ठंडा पियै छले, बिरिंडा पियै। आइए अहाँ के घर वाला त अपने छिछियाल घुरैया। ई मगी पूरा खिसियाल छै, पूरा गरमायल छै। अखन जे धरा देबै चोट पर तहन त मारि देतै हमरा, मारि देतै आई। ओय त मनसा के चुत्तर पर हम तबला नै बजलौ त फेर कहत कहाँ गेलै? कहाँ हम की जाने गेलै कहाँ गेलै? पाहुन यौ के दैया के दैया के के पाहुन के चाय के कथि छै? के साड़ी तर में नुकायल छलै बुझियौ त ई कोन कर जानी है? ये आंख मुनि लेने चलिए, आंख मुनि लेने चलिए। हाय देखी देखी गद्दा गद्दा या केना करे छै साड़ी लोग खोल दे। यो बच्चा जे बोले छ लटका दे के बच्चा के के बचा लिया ये, ये बचा लिया ये। नहीं मर जाता। हां का ना अरे कथि छोड़ दिया, छोड़ दिया छोड़ दिया, कथि छोड़ दिया? हां हमर से त नहीं टके। हां आ भोला भोला भोलापन के फायदा उठा क अहाँ सब बजा के काज करबै छियै। ओहि दुआरे फोन कते दिन समझलियै? ये पाहुन माँ हमरा ही आयल छी। बीमारी है। देखी ता ई कोन बात भेलै? अहाँ के घर वाला एक नंबर के सी नंबर के खराब है। एक बात धरौ ना छोड़ी के वाला हम मर गेल छी रे। हम छे मर गेल, हम मर गेल, हम पड़ती तो चल भौजाई भर अहाँ के। हमरा से नहीं, हमरा से नहीं जे है ना करबे हमरा साथ। आब काम तोरा की करियो? अरे की करबै? छुछुनर वाला चल, छुछुनर वाला। कहाँ है? हमरा मुंह में दीवार लगल है ना? दीवार लगल है कहाँ? तोर तो गोर भुक भुक। अच्छा त हमर भौजी के साथ ना किया कर छी? किया कर छी? बहुत पोता देख ले। बो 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 देखबै ना। पाहुन यो पाहुन यौ हमरा में बनेरी पर बंधन दो दियो ने यौ। दो तोरी भला के बाप के यलु अहाँ के बनेरी पर बंधन दे। हां बुढ़ा बुढ़ौरा सब मरले, तू मरबा त नहीं होता। ई बात तोरा खातिर जगह नहीं ऊपर में। और हमरा से तोरा मिलल काज करबै ले, हमरा से बजार खसो सब नौकर बना के धो देने। हां हमरा से के तुम दाद ई की बाजे छ तू? सही कहै छियै, सही कहै छियै। हमर घर वाला कथि नौकर है? आय हम पाहुन है, एक कप चाय पिएबे से त होय नै। हां आ चार छाड़ दिए बनेरी पर बन्हन दिए कथि छै? जे कहते से बनेरी पर बन्हन। वेहा लाग छै त वेहा लाग छै। ए नहीं मारी, वेहा लाग छै। नहीं नहीं मारी। तोरी बहिन ढाले थोपी मार बैठल हमर कनिया बुझल कत घर चल घर और कत और कत ए हटो लो, खाना पीना खा लिया ना। अहाँ के खाना अहीं के मुबारक, हमरा नहीं चाहिए। हमर घर वाला बेवकूफ बन सका, कुत्ता बन सका, कमीना बन सके है, लेकिन हम नहीं, हम होशियार छी। गई पोपी कने बनेरी पर बंधन दिया दी ना। तोहर चैन पर तो बंधन दिया दो पहले कह दै छियौ, नहीं तो भाग टक लागे कह दै छियौ। रस्सी रखने छथि? हां रखने छे। जो जो ना जेबे नहीं, जो ना चल चल। जे हुन्नर है कन हुन्नर के यौ पाहुन यौ, हे हमर बाथरूम में जे कहली शौचालय में टट्टी लगा से नहीं लगलै का, अहाँ जाइ छी त के लगा देते? बुझिए आ ये सब किछ कहिए देने चलो, बंधन नहीं देल पार लागल अहाँ के। अहाँ के माया नहीं लगैया, अहाँ के त बाहर तखन जे मारलियो त मन नहीं भरला। और चढ़िए धोखा दे दो, धोखा दे दो, सो छोड़ हमर से के धोच बंगो पोता बड माया, बड माया, हाय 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 बड माया। हाय छोड़ दियो। आ पाहुन लागे त हमरा नहीं छोड़बै, जा फटैया नहीं छोड़बै त और मार मारबै। छोड़ छोड़ू एकरा। नहीं नहीं छोड़ दे, छोड़ू। एने आउ ना। भाई चल चल तोरे टटीबा। चल तू चल चल तू कनी चल छी। तोरा हम बज्जर खसाबै छियो, तोरा हम घर पर बेलना में तेल लगा देबै, एहन के ससारबो, एहन के ससारबो कि तू जिंदगी भर याद रखबे। आरो भाई चल तू पहिले चल। गई दैया गे दैया, बुझियो सब्सक्राइबर बाबू केहन केहन लोक होइ छै यौ। आय देखियौ त केहन हमर मरसा मनसा निर्लज्जा पति था छलै हन, सासुर में जाके काम करे, एहन करे के चाहिए? अरे सरकार जब सासुर में जाके एहन नौकर वाला काज करबै तो सासुर में की इज्जत रह जात कनी कहियौ त? आय आ सासुर में काज जे करबै ओकर पैसा मांगल होत केकरो से मुँह रहत कि हो हम ई काज के लिए हम एकर पैसा दिया नहीं? ताहि दुआरे जब तक काज करे के चाही ओते करू, आ सासुर में जाओ तो बस पहनौती का कहि आबू, ये नहीं कि हमर मनसा जी का जाकर नौकर बन जाब आ सब अपन अपन काज करवावे लगे, एहन केना नहीं करे के चाही। अरे काज करावे लागे की छै? ओकरा त फ्री में नौकर मिल गेलै, जे जे मन हो से काज करवा लेते, लेकिन एहन नहीं करे के चाही। अपने लोग के सोचे विचारे के चाही कि कहाँ काज करे के छै, कहाँ इज्जत बनावे के छै, लेकिन नहीं, ई त मूर्ख है। लेकिन अहाँ सब कम से कम होशियार बन जाए। चल चल चलै छी, चलै छी।